यौ जजमान छियौ। अरे बा, कहै छी पूजा के यौ जजमान। पंडित जी। आ। प्रणाम। आ, प्रणाम प्रणाम। अहीं के इंतजार करै छली, बड लेट कर देली। आओ। आ चलू चलू। आओ, पूजा के यौ लिए। हमरा एके गो है जजमान। नहीं तैयो बहुत लेट भऽ गेल, आउ जल्दी पूजा करा नहीं दियौ। नहीं, तुरंते हम कह देब। पंडित जी, अहाँ बहुत लेट कऽ देलियै। ये देखै छियै भूखे सब छरपटाइ। आ नहीं बुझै छियै, आ कहीं गांव में घूमे पड़ी, पूजा है, महादेव पूजा है, तो कनिका लेट भइए जाए है ना, लेकिन चिंता नहीं करू। अब बैठू जजमान, अब पिरिया तिरिया पर बैठू ना। कनिया, प्रिया लगाबऽ तऽ। आ कहलिए जजमान, नया वस्त्र है। हाँ एकदम है। लबियौ। माय नहीं ना, भीतर नया वस्त्र। लिअ। अच्छा। लिअ पंडित जी। अब बैठ जाओ बैठ जाओ। आ कनिया बैठा। नहीं बुझै छियै जे है से बड़ लेट भऽ जाइ छै, आ कई जगह पूजाबे पड़ी है ना। अरे लेट अहाँ जानि बुझि कऽ केलियै। ओहन बात नहि है जजमान यौ। देखै छियै, या माइयो भूखले है, कनियो भूखले है, हमरा अपनो भूख लागल है। आ की करबै, पूजा पाठ ओहने होइ छै कि। आ जय भगवान, की करबै। आ नया वस्त्र होइ छै पंडित जी के। आ, जा सब सामान तऽ देखै छी जजमान, आ मुदा कनि अगरबत्ती नहि हो। हाँ कनिया, लाबऽ तऽ, लाबऽ अगरबत्ती, जल्दी लाबऽ। लबियो लबियो। बारह बारह अगरबत्ती। नहीं बुझलो, अभी देख ले भोजन न कैलो हा। अहूँ छियै भूखले अभी तक? आई रे बा, ये भूखले ने पूजा करवा पड़ी है। अब अपने के अंतिम है, अंतिम है ये पूजा पाठ करबै, आ जे है से भोजन मिलतै, आ भोजन करबै तब प्रस्थान करब। ठीक है, जल्दी जल्दी पूजा कराओ, आ ये भोजन अहूँ करब हमहूँ करब। तब पूजा है तबे ना। हाँ, पहले पूजा करू ना। की करबै जजमान, पूजा पाप नहीं छी बैठल? हाँ हाँ, हमही छियै बैठल। कनि आउ सब साल छो, साल छो, आ बुढ़ियो दाइ साल है। हाँ हाँ, सहल। आहा, देखियो देखियो। आह। कहलो हा जे एहि पर दियौ दक्षिणा। अच्छा, दक्षिणा दै छियै ने, पूजा शुरू करू ना। अरे जजमान यो, दै छियै कोनो आइ आलू आ भंटा किनै छी, कोबी किनै छी, से उधारी भगवान के रखबै? भोजन या तऽ कम से कम दियौ ने दक्षिणा। उधारी नहि रखबै, सबटा जोड़ि कऽ जहने एके बेर हम अहाँके दऽ देब। आहा जजमान, बात नहि बुझै छियै यो, उ तऽ बाद मे होइ छै पंडित जी की, कोनो हमरा दै छी तऽ भगवान के देबै ना। ओहो तऽ अहीं के होतै ने, तऽ दुनू मिला कऽ एके बेर दऽ देबै। आहा जजमान यो, दक्षिणा ने पूजा के बाद देबै, अखन तऽ भगवाने पर न चढ़ाबै। अच्छा तऽ लिअ, हम दै छियै। हाँ करू। दे दे। आ बौआ बुझैया। भेलै ने? जी भेलै, असलिए है। हाँ, असलिए है। गड़बड़ भऽ गेल। की गड़बड़ भऽ गेल? 50 रुपया कल सौ पर दियौ। ओहो अखन तऽ दिअ पड़तै। आई रे बा, सत्यनारायण भगवान के पूजा है ना। हाँ। देवे पड़त। बाद में देबै तऽ नहि होतै? नहीं, भगवान खिसिया जात, पूजा पाठ कैला कोनो पैठ न होई। सत्यनारायण भगवान तऽ नहि खिसिया छथि। आई रे बा, उनका जगह खिसिया तो कोई नहीं है। बड़ सुदुआ है तो बड़ खिसिया है नहीं काकी? हाँ। हाँ, देखै छियै, अहाँ नहि बुझै छियै, बूढ़ पुरान बुझै छी ना। धरियौ। लिअ। यौ, एते खर्चा करी तऽ कोनो बात नहि, आ 2-4 हजार औरो भऽ जेतै तऽ की होतै? 50 गो रुपया दिअ पड़तै। आ सबसे ऊपरका दियौ ना। अहाँ कहलियै 50 गो, तऽ 50 रुपया दै छियै। अच्छा, 50 गो है। हाँ, 50 गो है। आ पैसा के मुंह कान बड़ बढ़िया है, ठीके है। हाँ, तब पूजा जे है से शुरू करू। कहलो हाँ, जजमान अपने के मांग पूरा सुन सुन लगे। रुको एमर लाओ, हाथ बढ़ाबियो। ओम भगवान विष्णु पुंडरी काक्षाय स्वाहा। शुद्ध करू ई सबके, सबके अपनो। हाँ हाँ अपनो उछांगू फेनो लिए जल। ओम भगवान विष्णु पुंडरी कक्षाए अपने अपने घर देवता के नाम लिया, लिए घर देवता के नाम मने मने। हाँ आप जाए से जजमान, आप अपने सब भगवान के कल जोड़ के आंख बंद करके हम पूरे मने मने अपने सब भगवान के कथा सुनबी की। लिया हाथ में फूल, आओ लिया फूल। आ कन्या तू ला फूल गुलाब के। आ आंख बंद करो, आंख बंद करी ले बढ़िया से। हाँ हाँ के लिए करो, सब आदमी आंख बंद करो। रब्बा सब कोई आंख बंद कर लेने, शुरू में कम कर दिलिया, किनका जे औरो रखते यो जे भी भेट जैते। चढ़ाओ फूल आई पा। हाँ हाथ में जल लिया, अंतरु मंत्रु जल्दी से जल ग्रहण करंतरु स्वाहा। तररा पुक पुक धरु भैया। हाँ जजमान तहन पूजा संपन्न भेल। आब जे है से जे दान दक्षिणा छै पंडित जी के दियौ। भऽ गेलै पूजा एकदम संपन्न भऽ गेल। तऽ कते दक्षिणा दिअ पड़तै? अरे कते देबै, अपने के जते खुशी है तते दियौ। कहै छी जते अपने के मन में आशा है दियौ। ए कन्या नहि लाबऽ तऽ 1.25 रुपया। है यो महाराज नहीं तर जुलुम करे छियै, यो 1.25 रुपया के समय रहि गेलै आब। आय तऽ 1.25 रुपया दक्षिणा कम भेल अहाँके? ओना नहीं करी जजमान। तऽ कते दिए? कम से कम, कम से कम अपने 551 रुपया धरियो। 551? या धरियो। ई पूजबो पूजा आबै छै कि बिजनेस करऽ? ए जजमान अपने की करै छियै, भूखो लागल है, जल्दी लइयो भोजन ना। आके करा दो, लेकिन ई 500 रुपया जे कहै छै दक्षिणा, ई पूजबै लेल छै कि बिजनेस करै लेल छी अहाँ? यो यो पंडित जी के जे दक्षिणा जे नहीं देबै तऽ पाइट है है दियो। पूछियो काकी बुझैया। तऽ लिअ 11 रुपया भेलै। 11 रुपया से नहीं है, 11 रुपया से नहीं है, दियो दक्षिणा। कते दऽ दिए? अरे दियो ना, 551 रुपया कहलियो, ओहिमे 5 रुपया कमे दियो ना, यानी कि 495 रुपया। हाँ दियो। कनिया दियो जेबी में हाथ दहन दक्षिणा। आई रे बा 21 रुपया दऽ दह। भेलो पंडित जी, बहुते भेलै, बहुते भेलै। यो ये ना नहीं करियो जजमान, वो ना नहीं होय छै पूजा पाठ, पेट नहीं होय अपने के। धरियो जल्दी, दूसरो जगह जाय के पूजा करे के लगे, विलंब नहीं करू ना यहाँ सब। के अंतिम पूजा है, फिर कत आप जाके यहाँ? अरे आई के दिन में पूजा के कमी है, जल्दी दियो देवी में हाथ। अच्छा लिअ, नहीं मानबे तो दीही पर की करबे? खुश छियै ने पंडित जी? की करबै जजमान सबके देखऽ पड़ियै, यो खुश नहि छी तैयो खुश रहऽ पड़ी ना। पूजा अपने के संपन्न भेल, जाय से आब ई सब भगवान के ई सब लऽ जाओ फोटो सब, आ जाय से भोजन के व्यवस्था करू जल्दी। जल्दी से भोजन के व्यवस्था कर। जाओ काकी, जय कल्याण करत अहाँके घर के। जल्दी लबियौ, विलम्ब भऽ रहल है। आ धरू, जा जा। आ कहलहुँ हँ कनिया, यह चूड़ा है और है तऽ लबियौ ना एतबा से। तऽ कनि भोजन कैसे के कऽ लै छी की? जाउ आब अभी भात खाइ, भात ओना पचबो न करैया। लबियौ। आहा आहा, जा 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 जा। हेतै धरियौ चाहे से पंडित जी के ब्राह्मण भोजन अपने के शुद्ध भोजन हो छी कनिया। कनिया दही है? हाँ, ओतबे छै। अरे बाप रे बा, बहुत कम दही है कनिया। धरियौ ना, धरियौ। भेलै? आ कनिया नहि बुझै छौ, जँ दही जे नहि रहै छै तऽ मतलब भीतरी नहि जाइया। पंडित जी एतबे दही छी आब। आहा, ओतबे दही छै। जा, ई तऽ बड़ी गड़बड़ बात कऽ देल हो। आ धरो ने कनिया, धरो। भेलै ने आब? अरे बाप रे बाप, तऽ बहुत कम दही छै। सुनू ने पंडित जी जी। हाँ। पहिले खाओ तऽ हम देब पछाड़ी से। आ होतै, सेहो होतै। औरो किछु है? नहीं, हम नहीं किछु, एतबे छै। अच्छा, होतै। हर बार में नहीं बनाबे सकले किछु। आ होतै, दही चूड़ा भोजन, पंडित जी के भोजन एकदम नीक रहै छै। कहलिए चीनी लेथिन। दो ना। खट्टा छै। बड़ खट्टा है। कते से मंगेने छै दही? लेबो कनिका चीनी। बाप रे बाप, बड़ी जोर से चलो भूख लागि गेल। धरियौ। आहा, कनिया चीनी दै छै कि नून दै छै? नून चाहिए। नहीं नहीं, अरे चीनी दै छै तऽ चीनी धक्का दहो ना, नून धक्का धरै। आ धरो, कनिका औरो धरो ना कनिया, धरो। भेलै? आ कन्या, एगो बात कहियो, कनिका दही लाबो ना। दही? हाँ, लाबो। नहीं जाइए भीतर, बुझाइए आइए सब चूड़ा अब आर कर दही के इंतजार करे छी। लाबो। दही खाइ पूरा दुनिया के खा खा के हम मोटा गेल आ तैयो हो आइ लेखा खाइत रहे। खो न दही, आब खैहे। देखी ना, आब तोरा दही खैबे कि ऊपरसँ खैहे आ नीचासँ निकालिहे। फुट्टा कहाँ के बुझाइत रहे, सौंसे दुनिया के हवा एकरे ढुइ गेल को। धरो कन्या। लेथुन आब सब है। आब ना हो। और से नहीं पुगतै? ना बा, माँ माँ पुरन भऽ गेलो। कहलियै कते दिन के भूखल छथिन? से बात नहीं करिया, परसुए खाने छियो, बुझलो? परसुए के आ सोचलियै काल्हि से पूजा पाठ करब तऽ की घरे भोजन करू। कई दिन से? 2 दिन भऽ गेलो। कहलियै पंडित जी। कहा ना। दोसरे के घर के लागी पेट रे चोगर के रख ले। आ ना बुझे छो। अरे पंडित जी जी, पंडित जी सबके तऽ ना बुझे छो रे, जजमाने के घर अपन घर है। पंडित जी सब तऽ जे है से जजमाने के भरोसे तऽ जीबै छै। हाँ, कि अपना घर में तो अन्न पानि रहे या नहीं। कथी भेलै पंडित जी? खात ना, खात। टटके दही छलै, खात ना। अबा कन्या, भे गेलो। नहीं नहीं पंडित जी, खात ना, और दही छिला दै छी। छोटा। ना ना, बैठू ना पंडित जी, बैठू ना। आबै छियो। या हमर भैंसुर हमरा पितात है, कथी पंडित जी के भरि पेट खावला नहीं देलके। बैठू पंडित जी, लऽ के आबै छी। कन्या। पंडित जी। आ, ये कथी भेलै? हिनका के किछो भेलै? नहीं, रुक, आबै छियो कहलियो कन्या। कन्या कहलियो है, बाप रे बाप, एम्हर मैदान करे वाला जगह हो। मैदान करे वाला? आ जल्दी कहा ना। हमरा घर में तो नहीं छै। कतऽ हो? उ तऽ रोडे पर जाय पड़त। बाप रे बाप। जो कर फुट्टा एते एते दही खाइ छले, आ सब दही निकलतो जो आई लेटिंगे में तू भरल रही है। कफन जाओ। अरे दादा, अरे दादा। आ अरे इस। बाप रे बाप, की भोजन कहलो। हाँ, ई की भऽ रहल है हमरा? अरे कनिया, पंडीजी भोजन केलखिन? हाँ, करै छलै, लेकिन बीच में कथी न कथी भेलैया तऽ ओ चलि गेलैया। कतऽ गेलखिन तऽ? हमरा मैदान पूछलकै तऽ हम कहि देलियै बाड़ी में छै, जाउ कहि। ए, मैदान करऽ गेलियै? बुझाइया तेहने बड़ा गंभीर अवस्था में छलै। कहलियै भाईजी। हाँ। उ काल्हि मिठाई लेले रही से कतऽ छै राखल? घर में है राखल, लाबो ना। ठीक, लाब दै छी। माय, भोजन केलही तू? आइ पंडीजी के कथी भेलै से खेबे नहि केलकै, अब उठि गेलैया। कथी भऽ गेलै पंडीजी के? किया ने गेलियै, किया ने कथी भेलै से। माय लेथुन ई अथी पंडीजी जी के लागे। पंडीजी जी। आउ। जी। कुछ भेल ग? आ, की कहू, लेल जाओ अपने सब किए खार भेल छी। पंडीजी जी अहाँ के लगी मिठाई रख। अरे बाप रे बाप। का पंडीजी भागल जाए? ए ए, पंडीजी, आओ। ए पंडीजी। अरे बाप रे बाप। ए पंडीजी, ए रुकू रुकू, ए पंडीजी। रे कोन फुटा ले ना खोना यार मिठाई। अरे बाप रे बाप। ए पंडीजी, ए रुकू रुकू, ए ए की भेल? रुकू रुकू, ए पंडीजी, ए। रे कोन फुटा ले ना, खा खा के संतुष्ट नहीं भेटल। कोन फुटा के हाँ के गाना गाना घूमैया आ पेट लके जाय है। अपना घर में तो ना अथी लागि गेल रहे खोखलोला, तो दोसर के घर में जाके पेट उगाड़ दे है। कोन फुटा खोना रस भरी आबै छियो, रुक ना। बाप रे बाप, कते मारियो। ए पंडीजी, ए रुकू ने, पूजा दियो। ए पंडीजी, ए ए ए रुकू ने, एना करबे त हमर पूजा केला पैठ नै दियो पंडीजी। खोना कोन फुटा खोना यार ना। जजमान सब तो बुझाए हमरा मारे पर लगल रे दादा। यो यो जजमान, यो अब हम नहीं खाबियो। अरे बाप रे बा, यो जजमान, यो यहाँ के पुतौ